बिहार के मुख्यमंत्री लगातार घोषणा कऽ रहल छथिन जे प्रत्येक पंचायत में एकटा मॉडल स्कूल बनते, प्रत्येक गांव के विद्यालय बढ़िया बनते। तऽ मॉडल स्कूल के अहाँ देख सकै छी, ई मॉडल स्कूल छै जे मात्र 2टा कमरा छै और 2टा कमरा और ई बरंडा जे छै, बरामदे पर जे छै से अहाँके कवन सही के कनि नजदीक आबि कऽ देखा देता, कनिक नजदीक आबि जायब, बरंडा के घेर के जे छै से अहाँके एकटा शौचालय बना देल गेल। नीतीश कुमार के योजना छै कि मॉडल स्कूल, तऽ हमरा व्यवस्था पूरा चाही। जेना देख सकै छी अहाँ, पानी के व्यवस्था नहि छै, शौचालय के व्यवस्था नहि छै, क्लास बढ़िआँ नहि छै। 5 गो शिक्षक तऽ देलखिन हँ, ओहि हिसाबसँ क्लास नहि छै जे हेबाक चाही प्रॉपर व्यवस्था। प्ले ग्राउंड नहि छै, छोट सन ग्राउंडमे की बच्चा एतऽ पढ़तै आ की खेलतै, खेलऽके व्यवस्था नहि छै। तऽ ई जगह पर 5 बीघा जमीन छै, लेकिन 5 बीघा छै, हम ककरो व्यक्तिगत हमहूँ ओहिमे छी, लेकिन सब अपना अपना लोभसँ जमीन रखने छै। स्कूल के एहिमे जमीन 5 बीघा छै, एक मिनट, स्कूल सरकारी जमीन 5 बीघा जमीन अच्छा, यहाँ पर। सरकारी जमीन 5 बीघा। 5 बीघा जमीन है, ओहि लऽ कऽ ओहि बीच में अहाँके स्कूल बनल छै। आब एहि स्कूल बनल छै तऽ सब अपना अपना लोभसँ लऽ कऽ स्कूल के दशा की रहै। एहि लऽ कऽ 5वां तक के स्कूल छै, 5 कोठली स्कूल हुअके चाही, पहला दूसरा तीसरा चौथा पाँचमा, 5वां तक के मास्टर छै, लेकिन एहि जमा तऽ ओ 2 कोठली मकान छै, कतऽ पढ़ेतै की करेतै। अहाँके सीधा आरोप आबि रहल है ग्रामीणे पर। जी। मतलब अहाँ कहि रहल छै जे ई जगह जे छै से ग्रामीण द्वारा अतिक्रमण छै, ताहि दुआरे ई स्कूल नहि बढ़ि रहल छै। जी। आँ? जी। तऽ ग्रामीणे पर आरोप छै, तऽ ग्रामीण सब आदमी मिलके अहाँ सब एके भागदौड़ लियौ, एके खाली करियौ, तब फेर सरकार से जे आग्रह छै या जिला प्रशासन से मिलके एके आगे बढ़ाउ। ग्रामीण पर आरोप छै, मानि लिअ ग्रामीण अगर अतिक्रमण केने छथिन तऽ हुनका खाली करबै आब ने? ग्रामीण में ककरा से के झंझट करत? ने हमरा से के झंझट करत, ने हम हुनका से झंझट करबै, ने हुनका से झंझट। आइ जमा तऽ अहाँ तऽ आब जे अध्यक्ष महोदय सब छथिन ऊपर में, ओ सब आइ ग्रामीण के सोचल जाय या ग्रामीण के विकास के। हाँ, अगर नहीं, अगर जकरा बसक लेल जमीन नहीं छै, मान के चलू गाँव में, ओ तऽ कहीं ने कहीं निवास करते, राति कटते दिन कटते, लेकिन जतऽ सरकारी जमीन खाली छै हम ओतऽ से उम्मीद रखबै कि ई स्कूल ओहि जगह पर सेहो बनि सकै छै। अगर जकरा पास जमीन नहीं छै, घर बनेने छै, सरकारी जमीन में रहि रहल छै, ओकरा हम उजाड़ि के भगा तऽ नहि देबै तोरा पूरा गाम सँ, लेकिन ई तऽ जरूर उम्मीद रखबै कि जतऽ सब जमीन खाली छै ओतऽ जरूर बनि सकै छै। सरकारी जमीन एहिठाम 5 बीघा छै, 5 बीघा में 10 कट्ठा हमहूँ दखल केने छी। हम मीडिया अथी में स्कूल में दऽ रहल यऽ जे स्कूल बनाबू, ई सब एहिसँ पहिनहु हम 10 साल पहिने देने रहियै, लेकिन नहि बनऽ दै जाइ छथिन तऽ हम की करबै। अखन हम एकटा एहन गाँव में छी जे गाँव में अहाँ देख सकै छियै जे सरस्वती पूजा बड़ी धूमधाम से मनायल जा रहल छै, संगे युवा के उत्साह और युवा जे छथिन से अहाँके पूरा एक एकटा गाँव में प्रत्येक वर्ग के जतेक भी बूढ़ बुजुर्ग छथिन सबके साथ एकटा समन्वय स्थापित कऽ कऽ पूजा तऽ धूमधाम से कऽ रहल छथिन। लेकिन अते दुर्भाग्य के बात ई छै जे जगह पर पूजा भऽ रहल छै ठीक ओहिके सामने एकटा विद्यालय छै और एहि विद्यालय के स्थिति हम अहाँ सबके देखायब और देख सकै छियै जे ई विद्यालय देख कऽ केओ कहि नहि सकै छै जे ई स्कूल के विद्यार्थी एतऽ पढ़ैत हेथिन। अहाँके हम देखायब जे ई जे विद्यालय छै, जे विद्यालय के स्ट्रक्चर अगर अहाँ देखबै तऽ स्ट्रक्चर से साफ पता चलि जायत जे मॉडल स्कूल जे नीतीश कुमार जी एखन बिहार के मुख्यमंत्री आर घोषणा कऽ रहल छथिन जे प्रत्येक पंचायत में एकटा मॉडल स्कूल बनतै, प्रत्येक गाँव के विद्यालय बढ़िया बनतै। तऽ मॉडल स्कूल के अहाँ देख सकै छी, ई मॉडल स्कूल छै जे मात्र 2टा कमरा छै और 2टा कमरा और ई बरंडा जे छै, बरामदे पर जे छै से अहाँके कवन सही के कनि नजदीक आबि कऽ देखा देता, कनिक नजदीक आबि जायब, बरंडा के घेर के जे छै से अहाँके एकटा शौचालय बना देल गेल छै। आब सोचियौ जे स्कूल के ई दशा रहते, बरंडा पर शौचालय है, बगल में 2टा कमरा है, दुनू कमरा क्षतिग्रस्त है, ओतऽ की पढ़ाइ हेतै। हम एतुका किछु विशेष बूढ़ बुजुर्ग सबसे बातचीत करब और एहि विद्यालय के लऽ कऽ की की पहल करबाक छै विशेष बात करब। की नाम भेलै अपने? लाल यादव। अहाँके गाँव में सरस्वती पूजा तऽ पूरा धूमधाम से कऽ रहल छै, सब आदमी छियै, ई विद्यालय कतेक ईस्वी से एतऽ छै? ई तऽ हमरा बुझाइ जे दू हजार, ए, आँ? 1988 अठासी, नवासी के स्कूल पीछा छै। से आवाज आबि रहल है, 1988-89 से स्कूल छै। स्कूल छै। और और ई एहिमे छै कि ई जगह पर 5 बीघा जमीन छै, लेकिन 5 बीघा छै, हम ककरो व्यक्तिगत हमहूँ ओहिमे छी, लेकिन सब अपना अपना लोभ से जमीन रखने छै। स्कूल के एहिमे जमीन 5 बीघा छै, एक मिनट, स्कूल सरकारी जमीन 5 बीघा जमीन अच्छा, यहाँ पर। सरकारी जमीन 5 बीघा। 5 बीघा जमीन है, ओहि लऽ कऽ ओहि बीच में अहाँके स्कूल बनल छै। आब एहि स्कूल बनल छै तऽ सब अपना अपना लोभ से लऽ कऽ स्कूल के दशा की रहै। एहि लऽ कऽ 5वां तक के स्कूल छै, 5 कोठली स्कूल हुअके चाही, पहला दूसरा तीसरा चौथा पाँचमा, 5वां तक के मास्टर छै, लेकिन एहि जमा तऽ ओ 2 कोठली मकान छै, कतऽ पढ़ेतै की करेतै। बात तऽ दुर्भाग्य के ई लागैया जे कहै छथिन 5 बीघा जमीन छै और ई मुश्किल से एको कट्ठा के ई स्कूल के कैंपस नहि देखै छियै। ये बहुत एहि के लेल की की पहल केलियै अहाँ सब चाचाजी एखन तक? अखनी तक तऽ कहाँ किछो। किछो पहल नहि केलियै। चलू, अखन हम किछु युवा सबसँ बात करब, कियाकि स्कूल के लऽ कऽ की सब सोचि रहल छै, केना ई आगे बढ़तै? अखन जे नीतीश कुमारके योजना छै कि मॉडल स्कूल, तऽ हमरा व्यवस्था पूरा चाही। जेना देख सकै छी अहाँ, पानिके व्यवस्था नहि छै, शौचालयके व्यवस्था नहि छै, क्लास बढ़िआँ नहि छै। पाँच गो शिक्षक तऽ देलखिन हँ, ओहि हिसाबसँ क्लास नहि छै जे हेबाक चाही प्रॉपर व्यवस्था। प्ले ग्राउंड नहि छै। छोट सन छोट सन ग्राउंडमे की बच्चा एतऽ पढ़तै आ की खेलतै? खेलऽके व्यवस्था नहि छै। तऽ ई सब उम्मीद करै छनि कि स्कूल, आओर ई एकटा बूथ सेहो छै, 72 73 अहाँके बूथ सेहो अछि एतऽ। तो एतऽ बढ़िआँ स्कूल हेबाक छै। जब तक स्कूल बढ़िआँ नहि हेतै, तब तक कोनो गाँवके विकास सम्भव नहि छै। सबसे पहिले शिक्षा पर काम करऽ पड़तै हुनका, लेकिन कामके साथ साथ इंफ्रास्ट्रक्चर जब तक डेवलप नहि हेतै, तब तक ओहि स्कूलके बच्चा डेवलप नहि कऽ सकैए। चलू, ठीक छै। तऽ गौवा के बात बुझलियै, आब हमरो बात बुझू। बुआ, कोन स्कूल में पढ़ै छ? हम? हाँ। इसमें पढ़ते हैं। इएह में? नहीं, पंडौल। पंडौल में, प्राइवेट में? हाँ। अब देखियो, दुर्भाग्य छै कि छोट छोट बच्चा सबके गांव में स्कूल के स्थिति रहते तऽ प्राइवेटे में न जेतै। कोन स्कूल में पढ़ै छ? बिट्ठी। बिट्टी में। केमा में छ? छठा में। पचमा तक कतऽ पढ़लक? एता था। अते पढ़लक। अच्छा, इम्हर आबऽ। देखियौ, हम बतायब, ई बात छोट बच्चा से एहि दुआरे पूछि रहल छै। एतऽ कएटा टीचर छथिन? एता चारटा। चारिटा टीचर छथिन। की कोन कोन विषय के पढ़ाई ठीक से होइ छलैया? ठीक से। बुझले नहि छै की पढ़ाई हेतै। स्कूल के देख सकै छै जे एहिमे अहाँके टोटल जे छै से 581 और इम्हर 549, करीब 1200 1100 के जे छै से अहाँके बूथ छै। एतऽ 1200 1100 अहाँके वोटर छथिन, लेकिन स्कूल के ई स्थिति छै। हम खास करके आग्रह करबनि जिला प्रशासन महोदय से, डीओ साहब से, जे एक बेर जरा पूरा गाँव में एहि स्कूल के स्थिति के देख लियौ और एतऽ जे छै से व्यवस्था के मतलब खास करके विद्यालय के जे व्यवस्था छै, तकरा सुचारू ढंग से चालू करबाक जरूरी छै। अहाँके हम देखायब जे बगल में जे छै से बगल में अहाँके एकटा दैभत माधोपुर पश्चिमी, तरहपुरा टोल, वार्ड नंबर 2। फेर से कहियौ, की कहलियै? दैभत माधोपुर पश्चिमी, दरहपुरा गांव छै, वार्ड नंबर 2 छै। एहिमे वार्ड नंबर 2 के दरहपुरा गांव के ई स्कूल के ई स्थिति छै। बच्चा सब कतऽ पढ़तै, की करतै? मास्टर की करतै? ओकरा जगह मिलतै तब ने मास्टर कतौ बैस कऽ पढ़ेतै। शौचालय के अंदर जे के ओकरा जे बरंडा काटि कऽ शौचालय बनायल गेलै। तऽ हम यानी सब कोइ तऽ अपन अपन लोभ मे ग्रसित छियै, तो यानी आगे बच्चा के विकास कहाँ से हेतै? अहाँके सीधा आरोप आबि रहल है ग्रामीणे पर? जी। मतलब अहाँ कहि रहल छै जे ई जगह जे छै से ग्रामीण द्वारा अतिक्रमण छै, ताहि दुआरे ई स्कूल नहि बढ़ि रहल छै? जी। हाँ? जी। तऽ ग्रामीणे पर आरोप छै, तऽ ग्रामीण सब आदमी मिलके अहाँ सब एके बागडोर लियौ, एके खाली करियौ, तब फेर सरकार से जे आग्रह छै या जिला प्रशासन से मिलके एके आगे बढ़ाओ। ग्रामीण पर आरोप छै, मानि लिअ ग्रामीण अगर अतिक्रमण केने छथिन तऽ हुनका खाली अब करबै ने? ग्रामीण में ककरा से के झंझट करत? ने हमरा से के झंझट करत, ने हम हुनका से झंझट करबै, ने हुनका से झंझट। आइ जमा तहन तऽ आब जे जे अध्यक्ष महोदय सब छथिन ऊपर में, ओ सब आइ ग्रामीण के सोचल जाय या ग्रामीण के विकास के। हाँ, अगर नहि, अगर जेकरा बसक लेल जमीन नहि छै, मानि के चलू गाँव में, ओ तऽ कहीं ने कहीं निवास करतै, राति कटतै, दिन कटतै, लेकिन जतऽ सरकारी जमीन खाली छै, हम ओतऽ से उम्मीद रखबै कि ई स्कूल ओहि जगह पर सेहो बनि सकै छै। अगर जेकरा पास जमीन नहि छै, घर बनेने छै, सरकारी जमीन में रहि रहल छै, ओकरा हम उजाड़ि के भगा तऽ नहि देबै तोरा पूरा गाम से, लेकिन ई तऽ जरूर उम्मीद रखबै कि जतऽ सब जमीन खाली छै, ओतऽ जरूर बनि सकै छै ई। आओर बनि सकै छै एहि दुआरे कि हम सब एक दू बेर लेकिन टीचर के ई जे कहि छै रहल छथिन, ई कहि रहल छथिन जे एतुका जमीन के अतिक्रमण छै, ताहि दुआरे एकर जे विकास नहि भऽ रहल छै। देखियौ, अतिक्रमण तऽ छैहे। जे सरकारी जमीन छै, ओकरा पास अहाँके की सबूत है? कोनो सबूत नहीं है। सरकारी छै तऽ सबूत नहीं है। अहाँके अपन सबूत देखैयौ। अतिक्रमण तऽ छै, लेकिन जे अतिक्रमण से बचल छै, जे गवर्नमेंट सरकारी जमीन बचल छै, हम ओतौ ही काम कऽ सकै छियै, कियाकि तऽ जकरा पास किछो जमीन नहि छै, ओकरा रहऽ के लेल देबै ने, भगा तऽ नहि ने देबै। तऽ जतऽ खाली छै, जे जगह पर चाहै छै कि हम एहि जगह बनि सकै छै, ओतऽ हम जरूर बनाबैके प्रयास करबै आ गौंवारी से सब सब सहमति लगा कऽ हम चाहबै कि बनि जाय स्कूल। स्कूल रहलासँ दोसर बात, शिक्षक नहि ने छै अहाँके। बूथ बनल छै ने दूटा, हरेक 5 वर्षी में, मुखिया चुनाव में, विधायक चुनाव, एमएलए, एमपी, जे भी चुनाव सबटा छै, चुनाव में एतऽ ओतऽ वोटिंग हाँ, होइ छै। वोटिंग होइ छै। प्रशासन आबै छै, ओकरो दिक्कत होइ छै कि भाई एतबा जगह में हम केना वोट करैयै, केना की करैयै। पानी के व्यवस्था जे सही से नहि भऽ पाबै छै, ओहिके लेल तऽ समस्या छै। हम कोनो शिक्षक के कहबनि तऽ ओ कहथिन जे नहि, फंड चलि गेलै वापस, लेकिन हमरा सबके मालूमे नहि जे फंड केना वापस गेलै। अपने से आबै छै, अपने से चलि जाइ छै। आब केना आबै छै, केना जाइ छै, हमरा सबके पता नहि है। एक बेर सुनलियै जे फंड वापस गेलै, लेकिन हमरा सबके पता नहि जे केना फंड वापस गेलै। एहि गाँव के मुखिया के छथि? दीपक शाह छै अहाँके। ओ तऽ कहियो अबितो नहि यऽ। मधेपुरा के छै दीपक शाह, ओ कहियो अबिते नहि यऽ कहियो, आ कोनो मतलबे नहि छै। एगो अध्यक्ष सबसँ भारी जे गलती करै छै, अध्यक्ष जे छै, वार्ड मेंबर अध्यक्ष बनल छै एकर, ओकरा कोनो मतलब नहि छै। ओ अगने अगने घुसते, अगने अगने सब किछु बातचीत करते, स्कूल के नहि देखते। शिक्षा के प्रति ओकरा जे विश्वासे नहि छै कनियो। अहाँके कनि कुछ काम करा देलक। अच्छा, कते आदमी सुने इंदिरा आवास के पैसा मिलै छै, ओहिमे चुपे चापे जाके अंदर मे घुसिया जेतै, किछु पैसा दऽ दिअ। मतलब घूसखोरी वाला काज करै। पूरा छै घुसखोरी वाला बात। हमरा से लैया तऽ हमरा से लैया, हम आब की कहिए। अब देख सके छै जे बिहार में शिक्षा के बात कयल जाइ छै तऽ बिहार के और खास करके मधुबनी के ई गांव छै पंडौल प्रखंड अंतर्गत दरहपुरा गांव पूरा छै। गाँव वार्ड नंबर 2 पंडौल प्रखंड, देवघर वार्ड नंबर माधोपुर, 2। वार्ड नंबर 2 छै। वार्ड वार्ड नंबर मेंबर अहाँके जे छै ई मिथिलेश मिश्र जे भागलपुर के, जे चौरी के, चौरी के, चौरी के। हाँ मिथिलेश मिश्र, जे ओकरा कोनो मतलब नहि छै सर। अच्छा, सबसे पैघ बात तऽ भूलि गेल छलहुँ हम कहनाइ, नल जल व्यवस्था एको दिन पानि हम नहि पीलहुँ। नल जल आइ चले जहिया से चले तहिया से एको दिन पानि नहि, अखनो नहि आबै छै, पाइपे नहि छै। नाला बनलै, ओकरा हम कहलियै 1 फीट अंदर कऽ दियौ, तऽ कहलकै हम नहि बनायब, वापस चलि जायत। कहलियै नहि बनाउ, केनाहियो आबि कऽ हम सब काम करऽ वाला आदमी, हम तऽ ड्यूटी तऽ नहि छोड़ि देबै ओकरा पीछे पीछे। हम नहि एलियै, देखलियै ओनाहिये बना कऽ ढालि कऽ चलि गेलै। गाँवो मे किछु किछु आदमी एहन छै जे 2 रुपया के लोभ मे ओकरा पीछे आबि गेल, जेना तेना काम करा कऽ चलि गेल। गाँवो के दोषी छै ने, जरूरी नहि छै जे करऽ वाला दोषी छै, गाँवो के दोषी छै जे अहाँ जे कोनो फंड आबै छै, कोनो काम आबै छै, ओकरा अहाँ जे छै सही से नहि यूज कऽ पाबै छियै। दुर्भाग्य छै। हम खास कऽ के जतेक भी प्रशासनिक पदाधिकारी हमर वीडियो देख रहल छथि, हुनका से आग्रह करबनि जे एक बेर एहि गाँव के निरीक्षण जरूरी छै। और खास कऽ के जहन बात आबै छै सरकारी विद्यालय के और सामने सामुदायिक भवन के, तऽ एकर विकास जरूर छै। की कहबै चाचा? हम तऽ इएह कहबै कि ई सरकारी जमीन एहिठाम 5 बीघा छै, 5 बीघामे 10 कट्ठा हमहूँ दखल केने छी। हम मीडिया अथीमे इसकुलमे दऽ रहल यऽ जे इसकुल बनाबू। ई सब एहिसँ पहिनहु हम 10 साल पहिने देने रहियै, लेकिन नहि बनऽ दै जाइ छथिन तऽ हम की करबै। मतलब 10 कट्ठा अहूँ दखल केने छी हँ। और अहाँ कहि रहल छै जे हम विद्यालय के लेल दऽ देबै, लेकिन जहन विकास हेतै तहन। हँ। वाह, ई तऽ नीक बात छै और ई पूरा गाँव के एहन सोच रहबाक इएह चाही। बात हम कहने अहाँके, एखन जतऽ सरकारी जमीन छै ओतऽ हम बना सकै छियै आ देबक लेल तैयारो छै। आ सही मे एहिसँ पहिले हमरो कान मे बात आयल छलै जे देबक लेल तैयार छै, लेकिन एतऽ कहै छै फंड आबै छै वापस चलि जाइ छै। केना आबै छै, केना वापस जाइ छै? मास्टर के पैर से आबै छै, मास्टर के पैर से वापस चलि जाइ छै। गाँव के ककरो मालूम नहि छै जे केना फंड आबै छै से। लेकिन दुर्भाग्य तऽ एकटा और छै ने जे बिहार सरकार अहाँके स्कूल में जे छै रिपोर्टिंगो केना बंद कऽ देने छै। हम बंद कऽ केना देने छै। प्रिंसिपल साहब के बात करबै? तऽ आब इहो सब चीज पर विशेष हम हम बच्चा वीडियो के के अधिक से अधिक शेयर करब। बच्चा के पढ़ाबक लेल कहै छियै, मास्टर के कहबै जे अहाँ पढ़ैयौ, तऽ ओ कहै छै जे हमरा से अहाँ दुश्मनी कऽ रहल छी, हमरा अहाँ देखऽ नहि चाहै छी। एक दिन हम आबै छी स्कूल टाइम में, हम एक दिन आबै छी ई खुद। जगह देखा दियौ, ई जगह देखा दियौ। ई जगह जे छै ने, ई जगह पर एना कर धूप में अखन कुर्सी चारू साइड से लागि जेतै आ सुतल रहतै। हम अहाँके एक दिन ड्यूटी से छुट्टी से सवेरे आबि गेलहुँ, हम देखलियै सुतल एहिठमा 2-3 टा के। जहाँ हमरा देखलकै कि ओ तुरंत उठि कऽ अंदर चलि गेलै, हमरा देखलकै तुरंत अंदर उठि कऽ चलि गेलै। हमहूँ सब ट्यूशन पढ़ाबै छियै, 5 गो बच्चा के बैठा कऽ पढ़ाबै छियै। 5 गो विद्यार्थी नहि है, 5टा मास्टर अछि, 5टा विद्यार्थी नहि है, एकटा विद्यार्थी नहि है। अहाँ पूछि लियौ कोन विद्यार्थी एहिठाम पढ़ि रहल। मात्र 5टा टीचर छथिन, लेकिन पाँचोटा 5टा विद्यार्थी नहि छै। आर राष्ट्रीय मे देखबै 100 विद्यार्थी छै। अहाँ चेक करियौ कए गो विद्यार्थी छै, 5 गो विद्यार्थी नहि एक है। बात छै ने, टीचर अहाँके जे छै बिना एप्लीकेशन देने चलि जाइ छै, कहै छै हम ब्लॉक के काम से गेल छी, लेकिन ओ ब्लॉक के काम से नहि, अपना फार्म के काम से जाइ छै। घर पर जाके बैठल रहल। हम अहाँ खोजियौ तऽ कहते अहाँ से हमरा दुश्मनी कऽ रहल छी। एकोटा एकोटा एप्लीकेशन दऽ के नहि जाइ छै। अबै छै, हाजिरी बनेलक, चलि गेल, काम कऽ के फेर आबि गेल। हेडमास्टर जे छै मैनेज केने रहल, हाँ आप जाइए, आप जाइए, आप जाइए। पढ़ वाला केओ नहि, एतऽ केओ मोबाइल चलायत, यूट्यूब चलायत, फेसबुक चलायत। सबके हमेशा 100 कमेंट तऽ हमरा मोबाइल पर आबैया फेसबुक के। चलू, विशेष हम एक दिना स्कूल के संचालन के समय में, स्कूल के समय में हम आपका तुका पूरा रिपोर्टिंग करब और देखाब अहाँके। और स्कूल के जे स्थिति छै, तत्काल अहाँ वीडियो के शेयर अवश्य कऽ देब और एक बार कमेंट बॉक्स में अवश्य लिख देब जे बिहार के शिक्षा के जे सिस्टम छै, एजुकेशनल सिस्टम जे छै, कहिया धरि ठीक भऽ जायत। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज, हम अहाँके साथ शक्ति।